ताली बजाना बजाना बजाना, ताल में ताल मिलाना मिलाना। जय हो। आओ। हरि प्रेम से हरि बोल। तू ही ने महिषासुर मारा, जय माँ जय माँ जय जय माँ। तू ही ने महिषासुर मारा, जय माँ जय माँ जय जय माँ। शुंभ निशुंभ तनुज संघारा, जय माँ जय माँ जय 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 माँ। शुंभ निशुंभ तनुज संघारा, जय माँ जय माँ जय जय। पहने फूलों की माला, पहने फूलों की की माला, पहने मुंडों की माला, पहने मुंडों की की माला, क्रोध से भर के ज्वाला, क्रोध से भर के ज्वाला, रूप नूरानी छाई रे देवी दुर्गा, जय हो। दुर्गा भवानी आई रे देवी दुर्गा, काली भवानी आई रे देवी दुर्गा, काली भवानी आई रे आई दुर्गा। जय हो। राधे। जो भी द्वार तुम्हारे आता, जय माँ जय माँ जय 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 माँ। जो भी द्वार तुम्हारे आता, जय माँ जय माँ जय जय माँ। मुँह मांगा फल उसे मिल जाता, जय माँ जय माँ जय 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 माँ। मुँह मांगा फल उसे मिल जाता, जय माँ जय माँ जय जय माँ। ओ पल में उद्धार कर दे, पल में उद्धार उद्धार कर दे, जो चाहे सो वो कर दे, जो चाहे सो कर दे, पल में उद्धार कर दे, पल में उद्धार कर दे, जो चाहे सो वो कर दे। जो चाहे सो कर दे। रूप सुहानी आई रे देवी दुर्गा जय हो। दुर्गा भवानी आई रे देवी दुर्गा, ओ दुर्गा भवानी आई रे आई दुर्गा। आई सिंह पे सवार, छाया तेज बेसुमार, आई सिंह पे सवार, छाया तेज बेसुमार। माँ खुशियाँ हजारों लाई रे। राधे। राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, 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 जय जय राधा रमन प्यारो राधा। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि हाथ। जसो अपने हाथमे छै, अजसो अपने हाथमे छै। हजारो व्यक्ति एहि कथाके दर्शन प्राप्त करै छथि, श्रवण करै छथि। आ बड़ा नीक बात। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। तऽ भगवती जगदम्बाके बड़ा दिव्य स्तुति केलखिन, भगवती से प्रार्थना केलखिन जे एहि नगरमे अपनेके निवास करियौ। ओहि दिनसँ बनारसमे भगवती निवास करै छथिन और इम्हर राजा सुदर्शन जीके राज तिलक भेलनि। सुदर्शन जी कहलखिन जे हम की करी? भगवती जगदम्बा कहलखिन जे शरद काले महापूजा कर्तव्या मम सर्वदा। विशेष कऽ कऽ शरद ऋतु शारदीय नवरात्रामे तऽ पूजा करबे करी। आश्विनमे, चैतमे, अखारमे, माघमे हमर उत्सव खूब धूमधामसँ मनेबाक चाही। विशेष रूपसँ हमर महापूजा करी, विशेष रूपसँ महापूजा करी। नवरात्रे महाराज पूजा कार्य विशेषतः। पूजामे खूब उत्सव करी, धूमधामसँ करी। लेकिन आइ काल्हि भगवती जगदम्बाके गप के मानै छनि? पूजामे खर्च कम और ऑर्केस्ट्रामे बेसी खर्च। लोको सबके बेसी नीक लगै छै, मोन लगै छै। हमरा गाँवमे एतेक सुन्दर ऑर्केस्ट्रा एहिबेर ऑन मौसमी आयल रहै। केओ कहतै हमरा गाँवमे एतऽसँ आयल रहै श्रीदेवी जी। भगवती जगदम्बा कहै छथिन महापूजा करी। पूजा अगर वह द्रव्य पूजा पर में खर्च हेतै, अहाँ सोचियौ ओकर धर्मक फल समाजमे प्रत्येक व्यक्तिके प्राप्त हेतै। अखने अहाँ मानि लिअ चन्दा अहाँ दऽ रहल छियै, एतद ग्रामवासी नाम नाना नाम गोत्राणाम सकल जनानाम सोपस्थित परिवारानाम उपस्थित शरीरा विरोधेण, सब व्यक्तिके लेल, सब वर्णके लेल, सब जातिके कल्याणके कामनासँ संकल्प होइ छै पूजाके। और अहाँ जे चन्दा देलियै पूजा पर खर्चे नहि हो, अपना जेबीमे केओ राखि लो, नहि ओकर हिसाब नहि किताब, की हेतै? तऽ आइ काल्हि देव द्रव्यके हरण करैमे सब लागल रहै छै, लेकिन एहन व्यक्तिके नरकमे जाय पड़ै छै जे देवताके द्रव्यके स्वयं खर्च करै छै। देव द्रव्य अमोघ बाण छियै, ब्रह्मास्त्र छियै। देवतामे द्रव्य लगा दिए, ओहिमे द्रव्यके कामना नहि करी। देवताके द्रव्य विनाश कऽ दै छै महाराज, कैक पीढ़ी तक ओकरा जे छै से खाक कऽ दै छै। तऽ देवतामे द्रव्य लगाबी, ओहिमे द्रव्य एनाही उठा कऽ लऽ ली, जलवायु आरतीके पाइ छै तऽ हम राखि लै छी, एतऽ फलाँ ठाम भगवती केओ चढ़ेलकनि हम राखि लै छियै, बहुत पाप छियै। गरुड़ पुराणमे देलखिन हेँ जे जे देवताके द्रव्य हरण करै छथि, जे महात्माके द्रव्य हरण करै छथि, जे ब्राह्मणक द्रव्य हरण करै छथि, जे दीन दुखीके द्रव्य हरण करै छथि, जे स्त्रीके द्रव्य लऽ लै छथिन, स्त्री सब जे जमा कऽ के राखै छथि, या बच्चाके द्रव्य हरण कऽ लै छथिन, एहन व्यक्तिके नरकमे जाइसँ केओ नहि रोकि सकैए, ओकरा नरकमे जाय पड़ै छै। लेकिन ओहोमे देवताके द्रव्य ओ महान विनाशकारी होइ छै। ओहि दिनसँ सम्पूर्ण भारतवर्षमे पूजा पाठ बड़ा प्रेम भावसँ हेबऽ लगलै। काशीमे सेहो लोकसभ जेना काशी विश्वनाथ जीके पूजा करै छथि तहिना पूजा करऽ लगलखिन। आओर सुदर्शन जीके राज्यमे सर्वत्र सुखे सुख भऽ गेलै। धर्म पूर्वक जखन काज हेतै तखने ने ओकर काजके सबके फल प्राप्त हेतै। अगर धर्म पूर्वक काज नहि हो तऽ तखन ओकर फल केना प्राप्त हेतै से कहू। आइ काल्हि देखैत हेबै अहाँ पूजा पाठमे असली फूल से बेसी नकली फूल भगवती लगमे रहै छै। असली फूल से बेसी असली फूलके लेल लोक छिछिया रहल है कि पंडीजी कहाँ फूल भेलै है। लेकिन ओते अहाँ एंटिंग मेंटिंग पेंटिंग डेंटिंग देखियौ, ई सबटा की छियै? ई नकली फूल छियै ने, असली तऽ नहि छियै। आ भगवानके पूजाके लेल फूले नहि, भगवानके लेल माला नहि। ओहि पूजाके तात्पर्यता रहलै सुगंध एहि फूलमे हेतै? हाँ, ये खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। वह बात छी, शराफत छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से। तो भगवती जगदम्बा के लेल तन मन धन समर्पित कऽ के प्रेम भाव से व्यक्ति के करबाक चाही। उत्सवस्तत्र संवृत्तो वादित्राणाम चणे स्वने। प्रत्येक दिन शुभ मुहूर्त में विद्वान के बजा के भगवती के स्थापना कऽ के पूजन करी, हवन करी। प्रत्येक दिन हवन हेबाक चाही, नियम छै भगवती पूजा में रोज हवन हेबाक चाही, रोज कुमारि पूजन, रोज सौभाग्यवती स्त्री के पूजन हेबाक चाही, रोज नियम छै। प्रत्येक दिन वेद पाठ हेबाक चाही, प्रत्येक दिन कीर्तन हेबाक चाही। पहिले अबै छलहुँ तऽ कीर्तनो सुनै छलियै, तऽ गाममे कीर्तनिया सब कीर्तन करै छलै। आब ओहो सब धीरे धीरे देखै छियनि अपन कीर्तन छोड़ि देलखिन। वाद्य यंत्रके ध्वनि हेबाक चाही, बाजा बजबाक चाही, और प्रत्येक दिन नृत्य हेबाक चाही। मने भगवतीके पूजाके ई सब अंग छियै। एक से एक दिव्य झांकी छै, कथक नृत्य छै, मणिपुरी नृत्य छै, शास्त्रीय संगीत से युक्त झांकी निकलै छै, तऽ ओकरा नहि बजायब आ किछु कऽ कऽ अपन जे छै से अपन टाइम पास कऽ लै छी हम, ओ नहि करबाक चाही। एक से एक झांकी छै ने, झांकीके जे दर्शन करै छियै ओहि कालमे की भाव रहै छै? भगवती जगदम्बा सामनेमे छै, भगवान छथि सामनेमे, तऽ मन कतेक खुश। ओहि कलामे मनमे इएह रहै छै भगवती छथिन, भगवती छथिन। आ सामनेमे केओ कपड़ा खोलि कऽ नग्न भऽ कऽ स्नान करू तऽ अहाँके नीक लागत? अहाँके देखल हैत? ओहि कलामे श्रद्धा हैत ओ देखैके केओ नग्न भऽ कऽ कऽ रहल छै? ओनाहियो जे नग्न वेश धारण करय, जे कम कपड़ा पहिरय, तकरा नहि ताकी, तकरा दिस नहि देखी। गरुड़ पुराणमे देलखिन और शिव महापुराणमे देलखिन। ओहि कलामे तऽ कामे भाव रहै छै ने, स्त्री नचैत रहै छै स्टेज पर मे, ओहि कलामे की एतै भाव? नीक भाव एतै? शिव महापुराणमे कहै छथिन जे श्लील नृत्य करैत या कोनो स्त्रीके देख कऽ कुदृष्टिके भावसँ जे ताकै छथि, क्रौंच नामक नरकमे जाय पड़ै छनि, जतऽ बोगला गिद्ध ओहि व्यक्तिके आँखि निकालि लै छै। तैं कबीर बाबा कहलखिन, बुरा जो देखन में चला बुरा न मिलया को, जो दिल सोचा अपना तो मुझसे बुरा न को। ओहि पर की खर्च कऽ के हैत? रुद्राभिषेक पर खर्चे नहि करब, पूजा पर खर्चे नहि करब, भगवानक पूजा पर खर्चे नहि करब, आ खर्च कथी पर करब? अश्लील कार्यक्रम पर। एहिसँ हमर अहाँके मिथिला समाजके उद्धार हेतै? कल्याण हेतै? आइ काल्हि विद्वानके मिथिला रत्नके उपाधि नहि भेटै छै। विद्वान एक से एक विद्वान छथिन मिथिलामे, एक से एक व्याकरणके। हमसब तऽ सबसँ बेकार छी, हमरा सबके तऽ कहियो पढ़लहुँ नहि, हमसब अपना लेल नहि कहै छी। एक से एक विद्वान सब, गुरुजी सब सनक विद्वान सब छथिन। छथिन कि नहि छथिन? व्याकरणके विद्वान, साहित्यके विद्वान, शास्त्रीय संगीतके विद्वान, कर्मकांडके विद्वान, ज्योतिषके विद्वान, या समाज सेवी उपकारी व्यक्ति जे समाजके लेल की से की करै छथि। वाह, विद्यापति जी के तऽ मिथिला रत्न नहि भेटलनि, लेकिन आइ सामान्यो व्यक्तिके भेट जाइ छै, जकरा कनियो ज्ञान, जकरा ज्ञान हो ओकरा भेटो तऽ नीक बात छै, भेटै छै। अरविंद सिंह जी के भेटलनि मिथिला रत्न, कुंज बिहारी जी के मिथिला रत्न भेटलनि, ओकरा गौरव छै सामान्य सामान्य व्यक्तिके। लेकिन विद्वान सबके अनदेखा भऽ रहल छै, तऽ की हेतै ओहिसँ से कहू? ओ रत्नोके प्रतिष्ठा बढ़तै? ओ रत्नोके कष्टे होइत हेतै जे हम केहन लगमे जा रहल छी, छी अपने सोना, जा रहल छी टीली लगमे। ओहिसँ हुनकर गौरव नहि बढ़तनि। ताहि दुआरे प्रेम भावसँ व्यक्तिके पूजा पाठ पर, प्रसाद पर, एहि सब पर मे खर्च करबाक चाही। चंदा खूब ले, प्रसादमे खर्चे नहि करब तखन ओ धनके की सार्थकता भेलै से हमरा कहू। शक्ति भक्ति रता सर्वे मानिनश्चाभवन नृप। शक्ति पूर्वक भक्ति करबाक चाही, शक्ति पूर्वक दान दक्षिणा करबाक चाही, ओहिमे कंजूसी कृपणता नहि करबाक चाही। जाहि तरहे अहाँ दक्षिणा यज्ञ इत्यादिके सम्पादन करबै, ओहि तरहे फलके प्राप्ति होइ छै। अनेक प्रकार के स्तोत्र से, वेद मंत्र से भगवती के, भगवान के ध्यान करी, हुनका मनाबी। एहि तरह घरे घरे पूजा होबऽ लगलै। नवरात्रा के व्रत केना करबाक चाही ओकरो नियम देलखिन हेँ, जे जाहि दिन जेना पड़ीब तिथि भेलै दुर्गा पूजाके, अमावस्या दिन की करबाक चाही व्यक्तिके, तऽ अमावस्या दिन व्यक्तिके सभटा सामग्री एकत्रित कऽ लेबाक चाही। एक भुक्त करी, अरबा अरबनि करी, कोनो समतल भूमि पर में 16 हाथ लंबा चौड़ा स्तंभ ध्वजा सुसज्जित मंडप के निर्माण करी, गाय के गोबर और सफेद माटि मने चिकन माटि से ओकरा चिकनी माटि से नीपी चौरस बनाबी। जे वेदी पर कलश बैसायल जाइ छै, वेदी 4 हाथ लंबा चौड़ा हेबाक चाही और 1 हाथ ऊंच हेबाक चाही, एतेक ऊंचगर हेबाक चाही। ओहि पर में जे छै से पूजा पाठ करी। अब ई सब यदि लिस्ट में लिख देथिन पंडित जी तो लोग यजमान सब बुझते बुढ़वा के छथिन पंडित, कहू तऽ क्या लिख देलखिन। कहू 1.25 किलो से यदि 1.5 किलो कऽ देबै अहाँ। हमसब पटना गेल रही भागवत में सुपारी जे लिखलियै पूजा पाठ में, ओ जजमान झगड़ा करऽ लगलै, इतना सुपारी क्यों लिख दिए। और सुपारी अनलकै करजुन्नी वाला। हमहूँ अपन जयकाल में जजमानी के खोइछ में दऽ देलियनि, कहलक क्या होगा इसका, हम कहलिए जजमान को पीस पीस करके पिलाइएगा। जजमान को रोज सुबह शाम पीस पीस करके पिलाना है। प्रति जीवन के धिक्कार नहीं छै जीवन के छानी मानी छोटकी अबै छै से। अरे भाई, ओ यदि सोसका सुपारी लऽ जेथिन काल्हि अहीं जेबनि पंडीजी के भेंट करै तऽ कतरि कऽ देतै अहाँके। के कतऽसँ देथिन? बाबूजी के फैक्ट्री छनि, हुनका गाछ छै कतौ छै यौ। वएह चानी मानी यदि हाथमे धरा देता पंडीजी जे कालमे गाम पर मे जेबनि भेंट करै लए एकलामे केहन मन लागत से कहू। आ कहीं यदि जजमान के स्वागत भऽ जेतै ओ जलफाफी वाला गमछा लऽ कऽ, तऽ हमरा द्वार पर जजमान एलै तऽ कनि हिनकर स्वागत करियै, वएह गमछा लऽ कऽ स्वागत भऽ जाए। ई कहिया बदलतै समाज के स्थिति, ई कहिया बदलतै समाज के परिदृश्य? अहाँ से सोचियो। विवाह के अवसर पर में ब्यूटी पार्लर वाली 5000 रुपया लै छै मुँह के ढोरे के लेल। करिका मुँह के जे ढोर के उज्जर बनबै छै 5000 टका लै छै, लेकिन पंडित जी के दक्षिणा 5000 विवाह में नहीं होइ छै। किया नहीं छै? सामान्य विवाह छियै, जन्म जन्मांतर के सिद्ध करे के लेल अहाँके विवाह भऽ रहल है और अहाँ दक्षिणा नहीं दऽ रहल छी। 5000 टका दक्षिणा नहीं हुनका हेतै। आ ओ जे काल्हि खना फेर तऽ मुँहके मेकअप उतरिए जायत तऽ फेर तऽ ओहिना के ओहिना छी। फेरो रोज तऽ नहि अहाँके बरके एतेक सामर्थ्य छनि जे ब्यूटी पार्लर बाली लगमे जँ जेतै तऽ मुँहके अहाँके सीमेंट बॉल चिपका देत। छै सामर्थ्य एते? छै ककरो सामर्थ्य जे प्रत्येक दिन मुँहके मेकअप पर 5000 रुपया खर्च करत समाज? एहि समाजमे सामान्य व्यक्ति आइ ओ रुपैआ यदि अहाँ यज्ञमे ककरो दक्षिणा देबै, ओ यज्ञक महत्व बढ़ि जेतै। कियाकि यज्ञक हेतु दक्षिणा देल जाइ छै, पंडितके दक्षिणा नहि देल जाइ छै। अहाँ जे यज्ञ कऽ रहल छी ओ कोन कर्म छियै तकर दक्षिणा छै। कर्म की छियै? जे सम्पूर्ण जीवनके लेल एकटा पत्नी अहाँके प्रदान करा रहल छै और अहाँ ओ दऽ रहल छी। आइ काल्हि कोर्टो मैरेज होइ छै, ताहिमे बेसी ओहिसँ रुपैआ लऽ लै छै वकील साहब। की पेशकार साहब? हँ, आ ओतऽ लोक दै छै खुशीसँ अपन ओते अपन गर्दनमे जयमाला दऽ देलक अपन। आ गाम पर जे हेतै लोक नहि करतै। ताहि दुआरे विवाहके परिदृश्य देखियौ, दाम्पत्य जीवनके परिदृश्य देखियौ, बदलि गेलै। बदलि गेलै कि नहि बदलि गेलै? हमरा अपना मोन है जे एक बेर भगवानक पूजा एक गोटेके हम चौपहरा करेलियनि, हमरा 55 टका पूरल 5 गो पूजा करा के। हम ई हम अपन बात कहै छियै। कए टका? 55 टका। 11 पचे आ इम्हर जे अपन 4टा सिक्का भेल हेतै कलशमे, 4टा संकल्पमे 8 टका आ 10-15 टका भेल रहै अहाँके से आरती तारतीमे। से हमरा स्मरण है, एखनो स्मरण है। ओ पहिलुक चौबारा पूजा रहै, हमर तऽ मोन गदगद भऽ गेलै। हमरा तऽ 55 टका भऽ गेल, मोन खूब खुश भेल हमरा। आ ओ जे 5टा गमछा रहै, ओ गमछा एहन रहै, चाउर ओहिमे बन्हलियै तऽ सबटा बहि गेलै, ओहिसँ सबटा बहि गेलै अहाँके। ई दृश्य हमरो देखल है। तऽ कहलखिन एहन ई पूजा नहि छै। शक्तिके अनुसार वस्त्रालंकारणादीनि देयानि च स्वशक्तितः। हाँ, जिनका सामर्थ्य नहि छनि, आमदनी नहि छनि, ओतऽ तऽ कोनो चीजके विचार नहि करबाक चाही, जे देलक आँखि मुनि कऽ लऽ कऽ विदा हेबाक छै, सएह होइते छै। लेकिन सामर्थ्य अगर छै तखन कृपणता नहि हेबाक चाही। विप्रे संतुष्टे संतोषिते कार्यम संपूर्णम सर्वथा भवेत। संतुष्ट ब्राह्मण यदि अहाँके भऽ गेला तऽ कर्मके सम्यक फल अहाँके प्राप्त हैत। ताहि दुआरे बड़ा प्रेम पूर्वक भगवती जगदम्बाके आसन पर विराजमान कऽ के सुन्दर प्रतिमा स्थापित कऽ के हुनकर पूजा करी। या तऽ 4 गो भुजा हेबाक चाही, नहि तऽ 18 टा भुजा हेबाक चाही। नवरात्रिके व्रत करब सेहो हुनकासँ भगवतीसँ प्रार्थना करबाक चाही, हे भगवती हम नवरात्रिके व्रत करब, हमरा सामर्थ्य प्रदान करू। अन्नदानम प्रकर्तव्यम भक्तिपूर्वम नराधिप। व्रत कलाके बाद अन्नदान अवश्य करबाक चाही, हवन सेहो अवश्य करबाक चाही। अनेक प्रकारके फल जेना नारियल, जमीरी नेबो, दाड़िम, केला, नारंगी, कटहल और बिल्लु फल, ई भगवान के भक्तिपूर्वक नैवेद्य भगवती के दियनि। पवित्र बलि कुष्मांड हुनका अर्पण करियनि। और अहिंसा यज्ञ की प्रोक्ता सर्वशास्त्र विनिर्णय। अहिंसा पूर्वक यज्ञ करी, कोनो पशु के बलि ओहिमे नहि दिए। न हिंसा पशु जा तत्र निघ्नताम तत्कृत नगा। भगवती कहि रहल छथिन ई बात अपना मुँह से। एहि तरह करबाक छै। प्रत्येक दिन हवन करी, गायन वादन और नृत्य ई प्रत्येक दिन हेबाक चाही। त्रिकालम पूजनम नित्यम, 3 समय पूजा हेबाक चाही भगवती के। नाना द्रव्य मनोहरे, अनेक प्रकार के द्रव्य वस्तु से। और गीत वादित्र नृत्येश कर्तव्यस्य महोत्सव, गीत वाद और नृत्य इत्यादि हेबाक चाही। प्रत्येक दिन सामर्थ्य है तो 9-9 टा के कुमारि खुआबी, नहीं तो 1-1 टा के वृद्धि करे। आइ 1 टा, काल्हि 2 टा, परसू 3 टा, एहि तरह नवम दिन 9 टा, एहि तरह करबाक छै। कुमारि कन्या 1 साल के कुमारि कन्या के नोत नहीं दिए, 2 सालक कुमारि कन्या आ 10 वर्ष तक एकरे कुमारि कहल जाइ छै, नहि एहिसँ ऊपर आ नहि एहिसँ नीचा। 2 साल से नीचा नहीं आ 10 वर्ष से ऊपर नहीं। 10 वर्ष के बाद ओ कुमारि नहीं रहै छथिन, युवती भऽ जाइ छथिन। 2 वर्षक जे कन्या छथिन हुनका खुएलासँ भोजन करेलासँ व्यक्तिके जीवनमे दुख नहि छै। अगर अहाँके धन नहि भऽ रहल है तऽ 2 सालक कुमारिके निमंत्रण दऽ कऽ विधिवत खूब बढ़िआँ कपड़ा, खूब बढ़िआँ हुनकर आदर कऽ कऽ हुनकर सेवा सत्कार कऽ कऽ हुनकर पूजा करू तऽ जीवनमे दरिद्रता नहि भऽ सकैए। यदि अहाँके शत्रु बड्ड तंग कऽ रहल है, धन आयु बल नहीं है अहाँ लगमे, तऽ 3 सालक कुमारिके नोत देबाक चाही। यदि अहाँके धर्म अर्थ काम नहीं है तऽ कहै छथिन महाराज जे एहि तरहे 3 वर्षक कन्याके निमंत्रण देबाक चाही। धनके आगमन भऽ जाइ छै, पुत्र पौत्रके वृद्धि भऽ जाइ छै। यदि अहाँके विद्याके प्राप्ति करबाक है तऽ 4 सालक कुमारिके निमंत्रण दियौ। विद्याके प्राप्ति, राज्यके प्राप्ति, परीक्षामे सफलता और सुखक प्राप्ति होइ छै महाराज। यदि शत्रुके नाश करबाक है तऽ 6 वर्षक कन्याके खुआउ, जिनकर नाम काली छै। और 5 वर्षक कन्याके निमंत्रण देलासँ ऐश्वर्य वैभव बढ़ै छै। 7 वर्षके कन्याके भोजन करेलासँ यदि अहाँके केस कचहरीके चक्कर है, कोर्टके चक्कर है, 7 वर्षक कन्याके खुआउ तऽ अहाँके कोर्ट कचहरी इत्यादिके चक्कर समाप्त भऽ जायत। यदि 8 वर्षके कुमारि कन्याके निमंत्रण देबनि तऽ शत्रुके विनाश भऽ जाइ छै। और 9 वर्षके कन्याके खुएलासँ सबटा मनोरथ सिद्ध भऽ जाइ छै। यदि शरीरमे रोग बड वृद्धि भऽ गेलै तऽ 10 वर्षके कन्याके खुआउ तऽ रोग समाप्त भऽ जाइ छै। एहि तरह देलखिन हँ व्यक्तिके से भगवती जगदम्बाके आराधना करबाक चाही। जकरा शरीरमे अंगहीन छै, घाव छै, दुर्गंध युक्त छै, अंग विकलांग छै, एहन कुमारि कन्याके भोजन नहि करबाक चाही। जे लड़कीके रजस्वला रजो धर्म मासिक भऽ जाइ छै हुनका पूजा काजमे से नहि रखबाक चाही, नहि भोजन कराबी आ नहि पूजामे सहयोग करै लए कहिए, एहि तरह करबाक छै। ब्राह्मणी सर्व कार्येषु जयार्थेन्द्र वंशजा। ब्राह्मणक बेटीके भोजन करेलासँ विजय प्राप्ति, समस्त कार्यके सिद्धि, और क्षत्रिय कन्याके भोजन करेलासँ विजय प्राप्ति, धन लाभके लेल वैश्य कन्याके निमंत्रण दियनि। और शूद्र वंशमे जे उत्पन्न जे बेटी छथिन चतुर्थ वर्णक, अन्य धन संपत्ति प्राप्ति चारू वर्णक कुमारिके खुएबाक चाही, ई देलखिन महाराज। एहि तरह यदि व्यक्ति एहि सब असमर्थ छै तऽ केवल व्रत करे तऽ 9 दिन, अगर 9 दिन नहि व्रत कयल होइ छनि नवरात्रिमे दुर्गा पूजामे तऽ केवल अष्टमी तिथिके व्रत केलासँ सम्पूर्ण नवरात्रिके फल प्राप्त भऽ जेतै। जेना एहि बेर अष्टमी नवमी एके दिन रहे, एके दिन खोइछ भरैके समय रहे, अंतिम दिन 11 तारीख शायद रहे, जे दिन नवमी तिथि रहे ताहि दिन 11 तारीख और दशमी 12 तारीख के रहे, 3 तारीख शायद कल स्थापन चले। एहि तरह व्यक्ति करबाक चाही। कहलखिन अष्टमी के विशेष पूजा करबाक चाही। एकर महत्व किया छै? कहलखिन अष्टमी के एहि दुआरे महत्व छै जे अष्टमी तिथि के जगदम्बा प्रकट भेल रहथिन। जखन दक्ष अपमान केलकनि महादेव के, तऽ दक्ष यज्ञ के विनाश करे के लेल अष्टमी तिथि के भगवती जगदम्बा करोड़ों भद्रकाली प्रकट भेलखिन और भद्रकाली सबके नाश केने रहथि। एक बेर पूर्व काल में कौशल देश के एकटा ब्राह्मण सुशील अत्यंत दरिद्र रहथि। हुनका एतेक धन नहीं रहनि जे बेटा बेटी के भोजन करे ले देथिन। बेटी जे ब्याह करथिन 100 रुपया नहीं रहनि हुनका लगमे। तऽ एकटा ब्राह्मण हुनका भेटलखिन। ओ ब्राह्मण नवरात्रि में व्रत करे ले कहलखिन। ओहि नवरात्रि के व्रत के प्रभाव से सुशील जखन ओ व्रत केलथि, कहलखिन नवमे वत्सरांते तुमाष्टमिया महेश्वरी। दुर्गा पूजा के जे व्रत छै ने, 9 वर्ष के व्रत करबाक चाही। 9 वर्ष के बाद उद्यापन करबाक चाही। जहाँ कि 9म साल रहे, अष्टमी तिथि रहे, भगवती जगदम्बा प्रकट भऽ गेलखिन और भगवती हुनका दर्शन दऽ कऽ हुनका कृतार्थ कऽ देलखिन। बोली प्रेम से आदि शक्ति जगत जननी जगदम्बा की जय। जय जय श्री राधे। राम नाम महाराज की। तो भद्रकाली अद्भुत रूप धारण कऽ के अष्टमी तिथि के दक्ष के यज्ञ के विध्वंस केने रहथिन। वएह भद्रकाली भगवती के राति में हम निशा पूजा केलहुँ। आइ भगवती जगदम्बा के दर्शन भऽ रहल अइ। अहाँके तऽ गामक सौभाग्य जे भगवती जगदम्बा हरदम रहिते छथि। हिनकर आवाहन और विसर्जन तऽ होइ नहि छनि। आन ठाम तऽ मूर्ति बनै छथिन तऽ विसर्जन भऽ जाइ छथिन। भगवती कालीके पूजा एके रातिके पूजा छै। आइ भोरे विसर्जन भऽ जाइ छनि जतऽ भगवतीके। ओना तऽ आइ काल्हि लोक मेला लगबै दुआरे कए दिन राखि लै छथिन, लेकिन एहिठमा तऽ प्रत्यक्ष छथि। आओ भगवती जगदम्बाके झाँकीके दर्शन सब गोटे बड़ा प्रेम भावसँ करी, एकटा भजनके आनंद लैत तत्पश्चात भगवती जगदम्बाके दिव्य झाँकीके दर्शन करैत सब गोटे आरती प्रसाद ग्रहण करैत सब गोटे अपना अपना घरके लेल प्रस्थान करबै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। दो बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जगदम्ब अही अवलंब हमर, जगदम्ब अही अवलंब हमर, हे my अहा बिनु आस कर, हे my अहा बिनु आस कर, हे my अहा बिनु आस कर। जगदम्ब अही अवलंब हमर, जगदम्ब अही अवलंब हमर, हे my अहा बिनु आशिक कर, my अहा बिनु आस कर। सब गोटे प्रेम भाव से हे my अहा बिनु आशिक कर, जगदम्ब अहा बिनु आशिक कर, हे my अहा बिनु आस कर, जगदम्ब अमर अवलंब हमर। जगदम्ब अहीं अवलंब हमर, जगदम्ब अहीं अवलंब हमर। हे my अहाँ बिनु आस ककर, हे my अहाँ बिनु। हम भरी जग सो ठुकरायल छी, हम भरी जग सा ठुकरायल छी, माँ अहीं के शरण में आयल छी, माँ अहीं के शरण में आयल छी। देखू हम पड़लहुँ बीच भंवर, देखू हम हम पड़लो बीच भंवर, हे my अहाँ बिनु आस ककर, हे my अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं। जँ my अहाँ दुख नहि सुनबै, जँ my आए अहाँ दुख नहीं सुनबै, तो जाय कहू ककरा कहबै, जाय कहू ककरा कहबै, तो जाय कहू ककरा कहबै, जाय कहू ककरा कहबै। करू माफ जननी अपराध हमर, करू माफ जननी अपराध हमर, हे my अहाँ बिनु आशिक कर, हे my अहाँ बिनु आशिक कर। जगदम्ब अहीं। जय हो। काली लक्ष्मी कल्याणी छी, हे माँ, हे माँ, काली लक्ष्मी कल्याणी छी, काली लक्ष्मी कल्याणी छी, तारा अम्बे ब्रह्माणी छी, तारा अछि पुत्र प्रदीप अही के संबल अछि पुत्र प्रदीप अही के संबल अछि पुत्र प्रदीप बनल टूगर अछि पुत्र प्रदीप बनल टूगर हे पाए अहाँ बिनु आस हे पाए अहाँ बिनु जगदम्ब अही अवलंब हमर जगदम्ब अही लंब हमर हे आए अहाँ बिनु आश कर हे आए अहाँ बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की, आदि शक्ति जगदम्बा की। आजू कथा के देव विश्राम कैल बड़ा धूमधाम से भगवान श्री राम जी के संपूर्ण चरित्र और भगवान श्री कृष्ण कन्हैया लाल के संपूर्ण चरित्र जे छैन देवी भागवत के अनुसार सब गोटे श्रवण लाभ प्राप्त करब। कैल भगवान के विवाहोत्सव मनायब और भगवान के जन्म उत्सव सेहो और भगवती के प्रादुर्भूतता ये भेलै ने भगवती जगदम्बा के मनाइए रहल छी देवी भागवत के माध्यम से सब गोटे जिनका जिनका इच्छा हुए से चॉकलेट तॉकलेट लऽ कऽ आबी बधैया के लेल बड़ा धूमधाम से सब गोटे बधैया मनाबी। आजू कथा के देव विश्राम दै छियनि और पहले झांकी के दर्शन कऽ लिअ ताहिके बादे आरती के दर्शन सब गोटे करब। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय।